झटक के चल ना झटक के आँय कतऽ से हमरा कपार में तू बथा गेली तो तोरा से बियाह भेल हमर किस्मत फूटि गेल। नहि नीपऽ जोकर छै, नहि पोतऽ जोकर छै, कमाइ खटाइ नहि है के। आ बेरी बेरी हमरा नैहर जाय पड़े है, नैहर से ठेक ठेक के लाबै छी तऽ खाइ छी, नहि तऽ भूखे मरि जायब। नैहर में दै नहि छै? हाँ हाँ दै छै, बजै है कते नीकसँ, बजै है कते नीकसँ। एक बेर भेलै, दू बेर भेलै कि सब दिन हम नैहर सब दिनो लऽ सकै छियै? नहि, सब दिनो लऽ सकै छी। कते नीकसँ गाल फूटे है। लेकिन एक बात और। हाँ। जेना जेना हम कनबो खिचबो नाटक करबो तेना तेना तू करिहे। अगर तू जे नहि कनबिही तऽ फेर हमर बाबू हमरा पर विश्वास नहि करतै आ नहि देतै कुछो, ताहि दुआरे। कनबै कि नहि कनबै? ई नहि कि कहीं कन कान में दम नहीं लगे, कान में दम नहीं लगे है, कान में दम नहीं लगे। चल जल्दी। बहु मारल रा भेला, कानी कानी आँख फुलेला। बहु मारल रा भेला, कानी कानी आँख फुलेला। किया हो रामा, कोना का जिंदगी हमर काटतै हो राम? किया हो रामा, कोना का जिंदगी हमर काटतै हो राम? जहियासँ हमर कनिया मरल तहियासँ कौआ काठी जकाँ अकेले टुकुर टुकुर तकैत रहै छी। एगो बेटियो छल, भगवान भगवतीके कृपासँ ओकरो शादी विवाह कऽ देलहुँ, अपना सासुर बसैया। लेकिन हमरा जमाए नहि ठीक पकड़ायल, जमाए नहि ठीक पकड़ायल। आँय, नोचनी कल कल के दवाइ बेचै है आ उएह से दूगो रुपैआ कमाइ है। अब बुझियौ कते दिन नोचनी कल कल के दवाइ से ओ रुपैआ कमेतै? आँय, एनामे घर परिवार चलतै? आ घटै है तऽ हमरा आबै है खोकरै लए, जान खाइ लए आबैया। आँय, भगवान भगवतीके कृपासँ बढ़िआँ जकाँ ओतहि रहो आ रहो, हमरा नहि तंग करै लए आबे। घर तर बंद कऽ लै छी आ जाइ छी। तरकारी सब है कऽ सुखल जाइ है, सुखल जाइ है। एकरे जाइ छी गाँव सबमे बेच कऽ आ दूगो रुपैआ कमा के आयब, तभिए हम भनसा बने जा रहल छी। बाबू, बाबू, गोर लगै छियै। बाबूजी, गोर लागै छी। हाँ हाँ, निके रहा, निके रहा। ओ कतऽ जाइ छह? बैठ ने बाबू, बैठ। ओ हमरा जाय दे ने तरकारी बेचे लए जाय। तू सब अखन एकाएक के बात छौ? बाबू, हम नैहरा में नहीं आबि सकै छी, तू एना किया कहै छ? लाब धर ने, पहिले बैठ के बतिया छी ने। बुझ बुझ के हमरा जाय दे ना, गांव घर में जाय दे ना। बतिया ले ने बाबूजी। अखन सब्जी खरीदै के टाइम है, लऽ के जेबै तब ने बिकेतै। आइ हो, तू बेचबो किया? हम छियै ना। लेमान। हाँ बाबूजी। एकाएक की करे ले अहाँ एलहुँ? अखन जाओ, परसू तऽ गेले छलहुँ ने अहाँ हमरा ओतऽ से। जाओ, बाद में आब कोनो दू काम दिन- रहत तऽ हमरा बता देब। बाबू, 2 दिन भऽ गेलै। आइ हो, तू जा जा जे कहै छह, जाय ले जे कहै छह, हमरा हमरा सब बढ़ि के सब्जी तोरा से सब्जी बेचऽ जेबह? आँय, गे हमरा गे सब बढ़ि के सब्जी हँ? गे बेटियो जमा जे आबै है ना, साल भरि पर आयल तहन बेटी जमा के एकदम बढ़िया जकाँ स्वागत होई। आ तू तऽ परसुए गेले छले या फेर एकाएक चलि एले, तऽ की बतियाइयो तोरा से? आँय, की तुरंते तोरा दिक्कत भऽ बाबूजी, गेलौ? भारी लागैया आदमी। अरे भारी हमरा की लागत? तो बाजै छै एहन बात, जइजो। बाबू हो, हमर बात सुन। की बात? एलियै ग इएह दुआरे कि एहि बोरा में एक बोरा चाउर आ एहि बोरा में एक बोरा गहूम दऽ दिथ। बुझा बुझा, मतलब तोरा घटलौ तब एला? हाँ, तू हमरा से जे मांगे छा, घर वाला कह देलियो, घर वाला से मांगला से नहीं हेतौ। घर वाला तऽ केल हौ आ कमाई नहि हेतै, कथी एकरा से कथी मांगिए हम? है लम्हा, अहाँ काम धंधा करै छियै कि नहि करै छियै? 4 दिन काम करै छियै खाली। 4 दिन? हाँ। आ बाकी दिन की करै छियै? घर में बैसल रहै छियै? मोने नहि लागै छै काम तऽ करै। एना में पेट के कोहा भरत, भरत पेट के कोहा? आँय, ते आबि जाइ छी बाबूजी। 2 दिन काम करबै, 10 दिन घर में बैसबै, ताहिमे अहाँके परिवार चलत यौ? परिवार चलत? ई तऽ सहीमे कहै छै बाबूजी, मोने नहि लागै छै की कयल जाय? माने नहि लागै छै। मान लग जेबै तब लागत कि माने नहि लागै छै। आँय, दे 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 दे, देखब देखब गे। कथी? गे, तू जे एना समटने जाइ छी से कथी ले? ओ बाबू, हम बाबू लऽ कथी ले कऽ समटने जाइ छी? लऽ कऽ सासुर नहि जएह जायब। दूगो बैगन सब यऽ, मुरई यऽ, टमाटर यऽ, केरा यऽ, देखी तऽ हरियर हरियर केरा सब आनने छलहुँ। आ से राखल राखल पाकि गेलै। तो वएह तऽ हम लऽ जाकऽ हम खायब लऽ। बुझा, नीक बुझा। रहतै, नीक रहतै, लऽ जाकऽ खायब। सबसे बड़का गलती तऽ ई करे ई कमाई खटाई नहीं है। अहाँके जब हम अपन बेटी के अहाँके हाथ में सौंप देलहुँ तऽ अहाँ किया ने परवस्ती उठबै छी अपन परिवार के? किया ने उठबै छी? नहीं मोन लागै छै काम करे में, चारे दिन करे छै, मोन नहीं ना लागै। ना फट दै छियै ओतै रखै के ना ना एक एक अथी में मारब की सोझ हो जाए। हे हर भऽ गेल हे हर बै, एते बातो कहै छियै, एते मारै पीटै छियै, तैयो नहि कोनो बात सुनैत रह। देख ई छौरी कतऽ चलि गेलै। गाय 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 की तू लेने जाइ छै? आँय? आटा देखलियै गो आटा। गए हमरा दोसर तेसर नहीं या के आनि के दे आ एतबे आटा या। कोई बात, एहिमे चाउर बुझा गए एतबे है गए। बाबू तू ओह कथी लए तू लेने जाइ छै? आँय? हमरा बेटा सब है से आनि आनि के हमरा दे, कमा के खटा के दे। तू नहि बुझै छी, अकेला हम छी, तरकारी बेचै छी, तकर बाद हम अपने खाइ छी। तू पिछलो बेर परसुओ आयल छलै तऽ एनाहिते केला, पूरा मसाला के झाड़ि झाड़ि के लऽ के चलि गेला। अब बिन मसाला के हम तरकारी खेलहुँ। बुझा बुझा बुझा, तेल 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 लऽ के भागल जाइ। मसाला लऽ के एतबे तेल है। तेल नहि छलियै लऽ गेल। बुझा गे तेल रहै दे न गे, हम तरकारी कथी से लऽ के बनायब? आँय? एना कहूँ लोक केलकै हन? घर वाला से कुछो नहीं मांगे छै, बापे नंग आबै छै माथा खोकरै ले ओकरा। आयो हम घर वाला से कथी मांगिए, कथी मांगिए आ कतऽ से मांगिए? जब हम मनसा कमेबे नहीं करे तऽ हम कतऽ से मांगिए, कतऽ से मांगिए, कनी कह तऽ। बुझ तऽ घर वाला के कभी से ने कमेतौ। अच्छा ठीक है, नहीं तू देख। ओह ई पति कमे लै छी और ने बाबूजी। लाज शरम होई, और ने लाज कमे शरम लै छी होई। बाबूजी, रह दियौ बोरा ने। में भरने जाइया। रह दे बोरा। बाबूजी, रह दे। हटू हटू हटू। चली। हट ला ला तो अपन सामान सबका ला, नहीं लेवा कुछ नहीं लेवा यहाँ ना, नहीं घर वाला कमा कर देते आ ना नैहर में कोई कथू देते तो हम भूखले मरो। तो ऐसा अच्छा भूखले किया मरू? देखा कोनो ट्रेन में कट के हम मर जाब, ट्रेन में कट के मर जाब। नहीं साई कोनो काम के नहीं, नैहर के हमरा कोई लोग साथ नहीं है तो केना के हम जियब? मन तो कने कोनो इंटा में जाके कूद के मर जाओ। अब मर जाबे करब हम, जाय छी कोनो इंटा में जा, कूद के जा, जा। मर जाओ। गए गए सुन सुन अनिया। कथी कहै छ? जाय छ ना मरे तो देना कम से कम कि मरू नहीं देबा चैन से। तू ये नहीं ते बेरी बेरी आबै छै आ ड्रामा कऽ लै छै, आ बाप के पहला के लऽ के चलि जाइ छै। आँय, सब सामान सब सामान लऽ के उठा के चलि जाइ छै। ड्रामा पानी बंद कर, बंद कर। जे लै के हो से लऽ ले, दू दू गो लऽ ले आ जो अतऽ से जो, हमरा नहीं भूखा, जो अतऽ से। लऽ लिए कि ना? अब तो नहीं बात कहबो। हाँ दू दुइये गो ली है, ओते नहीं ली है। हाँ दू दुइये गो। बुझा बुझा गे छिट्टा जे लऽ जेबही तऽ छिट्टा, ओह गे छिट्टा किया लेने जाइ छै? आँय, छिट्टा पठवा देब। बुझा छिट्टा पठवा गे देब। तऽ बाल्टी देखा के आटा के आ चाउर के बाल्टीन जे लेने जाइ है। आँय, बाबू गोर लगै छियौ। गे आब की तू हमरा गोर बाबूजी, लगबै? गोर लागै छै बाबूजी। सबटा तऽ घर के सुड्डाह कऽ देलही। आँय, नहीं ला। सब सामान तऽ लेनिये जाइ छै तऽ तू गोर की लागै छै हमरा? ला बाप दूगो रे बैगन के बाप। टमाटर के पका के चटनी क लिहा आ भात क लिहा, खा लिहा। चल। गे गे इहो किया देले? लऽ के जो ना। नहीं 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 नहीं, अब अल्बेस्टर उतार के लऽ के चल जो। नहीं हो बाबू, अब जब हम अइबै जे सासुर तऽ स नहीं रहतै कतऽ रहबै, ताहि दुआरे ई सब नहीं लऽ जेबै। आ तोरा भूखले थोड़े ने छोड़ि सकै छियै, तू पका के चटनी बना के खा लिहा। चलू ने, मुँह की ताकै छी, चलू ना। हे भगवान, हे भगवान, केहन बथा गेल हमरा कपार में बेटी से नहीं जाए। एक तो भगवान हमरा बेटा नहीं देलक, अब बेटियो नहीं दैते तो हम अपने छुट्टा जान रहितौं। आँय, बुझतौं हम निपुत्रे छी। अस्सी टका घर के सबटा सामान सुडा कऽ देलक। चाउर वाला डोल लऽ के चलि गेल, आटा वाला डोल लऽ के चलि गेल, तरकारी के छिट्टा लऽ के चलि गेल, आ ई दऽ देखा दूगो बैगन आ दूगो टमाटर छोड़ि के चलि गेलै। आँय, जब सब किछु लैए गेलै तऽ ई कथी लए छोड़ि के गेलै? अब अहें सब कहियो सब्सक्राइबर बाबू, अरे बेटी के विवाह के लिए जमाय के हाथ में सौंप देलिए अपना बेटी के, तऽ जमाय ने परवस्ती उठेतै यौ? आँय, बाप भर से कते दिन रहतै, सास ससुर के भर से कते दिन रहतै, नैहरा के भर से। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, यदि अहाँ ककरो बेटी के हाथ थामै छियै तऽ ओकरा बढ़िआँ जकाँ परबस्ती करियौ, कमा खटा के दियौ ओकरा 2 गो रुपैआ। आ ई नहि कि जो नहिरा उठा के सामान लेने आ, से वाला काम अहाँ कखनो नहि करब।